हम ई जानऽ चाहब कि एकटा टॉपर के की दिनचर्या होइ छै। कॉमन एवरेज स्टूडेंट के तऽ पता अछि कि पर डे अगर 4-5 घंटा पढ़ि लै छथिन, टॉपर सब केना पढ़ै छै? एना टॉपर आओर नॉर्मल एवरेज स्टूडेंटके बीच कोनो एतेक अन्तर नहि होइ छै। ओ बस सेल्फ स्टडी आओर किछु अपन मेहनतपर डिपेंड करै छै। जेनाकि दिनचर्याके बात रहलै, तऽ ओ भोरमे उठू आओर अपन एगो शेड्यूल तैयार करू जे एतेक पढ़ैके यऽ। तऽ ओहो लए कोनो प्रेशर नहि हेबाक चाही जे एतेक पढ़ैके यऽ तऽ हमरा पढ़बाक चाहे कोनो हालतमे। ओ अपना मोनपर डिपेंड छै, शेड्यूलके हिसाबसँ करैके छै आओर प्रेशर नहि लैके छै जे करबाके यऽ, आओर ओहि हिसाबसँ अपन रणनीति तैयार कऽ कऽ पढ़ि सकै छी। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। जनतब में हैत कि बीएसईबी यानी कि बिहार स्कूल एग्जामिनेशन बोर्ड के काल्हि इंटर के रिजल्ट एलैया और हमसब एखन पंडौल में छी। पंडौल के ई जे इंस्टीट्यूशन छै आधुनिक परिवार कऽ कऽ, ताहिमे से एकटा स्टूडेंट जे कॉमर्ससँ राज्यमे पाँचवा स्थान प्राप्त केलथि है, ओ हमरा सब संगे छथि, नीलम कुमारी। नीलम झा हिनकर टाइटल छनि, ओना कुमारी लिखै छथि। तऽ हिनकासँ बातचीत करब आओर जानब जे एकटा स्टेट टॉपर बनलाके बाद की अनुभव होइ छै, केहन लागि रहल छै। स्टेट टॉपर छी आओर एतेक बड़का एकटा अहाँके अथी भेटल है, तऽ केहन लागि रहल छै? एहि लेल हमरा बहुत खुशी भेट रहल अइ जे हमर रैंक जे यऽ ओ स्टेट टॉपरमे आयल अइ, फिफ्थ रैंक यऽ, लेकिन हमरा उम्मीद एहिसँ ज्यादाके छलै। फिलहाल इहो कोनो कम भारी बात नहि छै, तऽ ओहि लए हमरा खुशी यऽ। कतेकके उम्मीद केने रहियै आओर की मतलब पढ़ाइके की दिनचर्या? हम ई जानऽ चाहब कि एकटा टॉपरके की दिनचर्या होइ छै। कॉमन एवरेज स्टूडेंटके तऽ पता अछि कि पर डे अगर 4-5 घंटा पढ़ि लै छथिन, टॉपर सब केना पढ़ै छै? एना टॉपर आओर नॉर्मल एवरेज स्टूडेंटके बीच कोनो एतेक अन्तर नहि होइ छै। ओ बस सेल्फ स्टडी आओर किछु अपन मेहनतपर डिपेंड करै छै। जेनाकि दिनचर्याके बात रहलै, तऽ ओ भोरमे उठू आओर अपन एगो शेड्यूल तैयार करू जे एतेक पढ़ैके यऽ। तऽ ओहो लए कोनो प्रेशर नहि हेबाक चाही जे एतेक पढ़ैके यऽ तऽ हमरा पढ़बाक चाहे कोनो हालतमे। ओ अपना मोनपर डिपेंड छै, शेड्यूलके हिसाबसँ करैके छै आओर प्रेशर नहि लैके छै जे करबाके यऽ, आओर ओहि हिसाबसँ अपन रणनीति तैयार कऽ कऽ पढ़ि सकै छी। सकै छी। कतेक घंटा पढ़ै छलियै भरि दिन? 8 सँ 9 घंटा भऽ जाइत हेतै शायद। 8 सँ 9 घंटा। कतेक मार्क्स एलै अहाँके? 467। 500मे एलै ने 467। की आओर जे स्टूडेंट सब एखन आब तैयारी करतै, टेंथ देलखिन, आब इलेवन ट्वेल्वमे जेथिन, हुनका सबके की कहऽ चाहबनि जे की हिसाबसँ पढ़ैत ओहो सब, ताकि एकटा टॉपर बनऽके जे सपना छै से देख सकैत आओर एहन एहन नाम करैत? कियाकि एकटा अहाँ जे एतेक नीक रैंक अनलियै, ताहिसँ सिर्फ अहाँके परिवारके नहि, पूरा गाँवके नाम भेलैया। तऽ की कहऽ चाहबै स्टूडेंट सबके? ओहि स्टूडेंटके हम कहऽ चाहबनि कि पढ़ाइके प्रति जे होइ छै ओ निष्ठा आओर जुनून जगेबाक चाही आओर मेहनत हेबाक चाही। सभसँ मेन बात जे एहिमे छै जे हमर सबके जे संस्थानमे हमसभ पढ़लियै, तऽ ओतऽ हमरा सबके जुनून मतलब भेट गेल अपने आप। ओतऽ जे छलै, जेनाकि आधुनिक फैमिली नाम छै, तऽ एतऽ धीरज सर बहुत नीकसँ सहयोग करै छलखिन हेँ आओर एतऽ ई सिखायल गेलै जे अनुशासनमे रहि कऽ बढ़िआँसँ केना मेहनत कऽ सकै छियै। आओर ईसब देखैत हमसब सब चीजके फॉलो केलियै। ओ बढ़िआँसँ मार्गदर्शन केलखिन हमर सबके। हुनकर स्वभाव स्ट्रिक्ट छनि, लेकिन ओ अनुशासन लेल छै, एहन कोनो भारी बात नहि छै। तऽ हुनकर जे मार्गदर्शन रहनि ओ पढ़ाइमे ज्यादा सहयोग केलकै हमर सबके। माँ पापाके कतेक खुशी भऽ रहल छनि आओर केहन फील कऽ रहल छथि ओ सब जे बेटी स्टेट टॉपर भेलै, मने पाँचवा स्थान छै राज्यमे, ई अपना आपमे बड़का बात छै? हँ, तऽ हुनको सबके बहुत खुशी भेट रहल छनि, कियाकि एगो गाँवसँ ई केनाइ, तऽ हुनका सबके लागि रहल छनि जे हँ, बहुत बड़का बात छै। तऽ ओसब बहुत खुश छथिन। आगूके की लक्ष्य छै, एम की छै, आगू की करऽ चाहै छियै? कॉमर्ससँ जनरली लोक सी ए, सी एस ई सब करै छथिन, तऽ अहाँके की एम छै? हमर मेन एम यूपीएससी अइ। ओना हम सेकंड टारगेट सीए के रखने छी, कियाकि सेकंड ऑप्शन हेबाक चाही अपना पास। पहिल टारगेट यूपीएससी छै। तहन आर्ट्स किया नहि लेलियै, कॉमर्स किया? फिलहाल हमरा एखन अकाउंटिंग आओर बिजनेस स्टडीज ई वगैरह सबमे इंटरेस्ट छलै, तऽ हम एखन फिलहाल ई लेने छियै आओर हमरा ग्रेजुएशनो कॉमर्सेसँ करैके यऽ। ओहिके बाद आओर एहिसँ एहिके सङ्गे हम एकर तैयारियो कऽ रहल छी। ताहिके सङ्ग सङ्ग यूपीएससी के तैयारी सेहो करबै आओर सी ए सेहो ध्यानमे छै? जी, दुनू। जे कोचिंग संस्थानसँ ई फिफ्थ स्थान अनलथि हँ राज्यमे, तिनकर जे फाउंडर छथि धीरज सर, सेहो हमरा सब सङ्गे छथि। हुनकासँ बात करब आओर जानब जे एहि गाँवमे केना मतलब बच्चा सबके शिक्षा दै लए सोचलियै आओर केना सोचलियै कि एहि तरहक टॉपर्स अहाँके कोचिंगसँ निकलि रहल छै। तऽ केहन लागि रहल छै सर? सबसँ पहिले अहाँके धन्यवाद। आओर ई टॉपर्स जे निकलि रहल छै, ओहिके लेल तऽ हरदम हर्ष रहैए आओर हर बेर रहैए इच्छा जे बच्चा टॉप करय आओर टॉप करय। ओकर एगो लक्ष्य निर्धारित होइ छै। प्रायः नवम्बरके पहिल सप्ताह जहन होइ छै तऽ लक्ष्य निर्धारित कऽ देल जाइ छै। आओर इहो बेर हम लक्ष्य निर्धारित केने रहियनि हिनका सबके 473 के, आओर हम डेढ़ मार्क देने रहै छियनि जे 473 जहन अहाँ कमसँ कम आनब तकर बादे अहाँ हमरा लए रिजल्ट आयत तऽ बढ़िआँ मिठाइ लऽ कऽ आयब, ओहिसँ कम पर अहाँ मिठाइ लऽ कऽ हमरा लग नहि आयल करब आओर ऑटोमेटिकली अहाँ टॉपर हैब। लेकिन दुर्भाग्यसँ 467 एलनि आओर ओहिमे 6 नम्बर कम रहि गेलनि। 6 नम्बर अयतनि तऽ नो डाउट छै स्टेट टॉपर रहितथि। कतेक सालसँ सर अहाँ पढ़ाबै छी आओर कोन गाँवके बच्चा सब अहाँ लग पढ़ि रहल अछि आओर इनका अलावा आओर के के छथि जे नीक मार्क्स अनलथि है एग्जाममे एंटर वाला? जी, एतऽ रहलै वाणिज्य शिक्षा दैके तऽ ओ हमरा खूनमे कहल जाय, क्लास 4 में जहाँ रहूँ तहियासँ हमरा अन्दरमे आय। और हम 1998 ईस्वीसँ कॉमर्स पढ़बऽ लागल रहूँ, प्रोफेशनल 2007सँ, और हम जॉबमे सेहो गेलहुँ 2013मे गेलहुँ। पंडौल प्रखंड, रहिका प्रखंड, दूटा प्रखंडके बच्चा बहुतायत गाँवके हमरा लग कवर छथि, लगभग 55-56 गाँवके बच्चा हमरा लग रहै छथि। नीलम 467 नम्बर अनली हैं और एकटा अभिलाषा छथि, नो डाउट हुनकर पिताजी किछु दिन पहिले स्वर्गवासी भऽ गेल रहथिन तऽ बहुत खराब परिस्थितिमे ओ बच्ची रहै, हम तैयो हुनका बूस्टअप केलियनि, ओ पढ़ली, ओ 450 नम्बर अनली हैं। रोशनी एगो छथि 439 नम्बर अनली हैं, आदित्य छथि ओहो 438 नम्बर अनला हन। तऽ 400सँ ऊपरवलाके बहुतायत छनि और हमरा ओतऽ फर्स्ट डिवीजन 400 वालाके मानै छियै, ओहिसँ कम वालाके फर्स्ट डिवीजन नहि मानल करै छै, तऽ से फर्स्ट डिवीजन बहुतायत बच्चा छथि हमर। ऑफ the camera बात होइ छलै तऽ अहाँ कहलियै कि अहाँ मैथिलीमे पढ़ाबै छियै क्लासेसमे, ताहिके बारेमे कनि जानऽ चाहब, कियाकि हमर सबके विशेषता अइ मैथिलीसँ अइ तऽ मैथिली लए प्रेम सेहो अछि बहुत ज्यादा। हमरा कही जे मैथिलीसँ एतेक ज्यादा लगाव अइ, एतेक ज्यादा लगाव जे हम कोनो भी चीज आबै मिथिला परिक्षेत्र जतेटा अपन सबके मिथिलाञ्चलके सीमा अइ ओहि क्षेत्र भरिमे हम रहै छी तऽ बच्चाके बीच होइ कि कतहु पैघ पदाधिकारी छथि या कतहु हम वार्तालाप करै छी, हम मैथिलीएमे करै छी। अहाँ हमरा कए बेर होइए सामनेवला कहता हम नहि बुझै छी, अहाँ अपन ट्रांसलेटर राखि लिअ, हम किया ट्रांसलेटर, अहाँ ट्रांसलेटर राखि लिअ, अहाँ नहि बुझै छी तऽ, लेकिन हम मैथिलीमे बाजै छी। मिथिलाञ्चल परिक्षेत्र जहन क्रॉस कऽ जाइ छी कतहु कतहु आवश्यकता होइए ततऽ हिन्दी, जहन इंटरनेशनल लेवलके कोनो गप होइए तखने हम इंग्लिशमे बजै छी, अन्यथाके दशामे हमरा कतबो कोइ तौआ दै छथि, औगता दै छथि, किछु कऽ दै छथि, हम मैथिली नहि छोड़ै छी। हमरा कए बेर होइए जे सर बहुत आदमी नहि बुझथिन, हम कहलियै ट्रांसलेटर होइ छै, कहियो ट्रांसलेटर राखि लेता, लेकिन हम बाजब मैथिलीमे चूँकि मिथिलाञ्चलसँ छी। ई बहुत नीक लागल सर जे अहाँ ट्रांसलेटर राखि लिअ, अहाँके दिक्कत बिल्कुल, अहाँके दिक्कत आय तऽ अहाँ राखि लिअ, हम किया राखि लिअ, हम मैथिलीमे बाजब, अपन मातृभाषामे काज। बिल्कुल, हम अपन मातृभाषामे काज करब। केहन लागि रहल छै सर अहाँके स्टूडेंट एतेक बड़का मतलब अथी लेलखिन आ ओ राज्यमे 5th स्थान पर छथिन तऽ केहन लागि रहल? देखियौ नीक लागि रहल छै, 5म स्थान सनक अनुभूति लागि रहल छै, प्रथम सन तऽ नहिए लागि रहल छै। भगवान कहथिन नीक एना रहलै तऽ आगू प्रथम होयत। और इनकर चाहत जे छनि जहन सबसँ पहिले हमरा अयला तऽ सामान्य हम जतऽ एम्प्लॉय छी ओतहि इनका एडमिशन भेलनि तऽ कहला सर कॉलेजमे नहि भेल, मोन छोट रहनि। हम कहलियै नहि बेटा एहन काज नहि करू, कखनो कॉलेज टॉपर नहि बनै छै, स्टूडेंट बनै छै। और सी ए इनका ब्रेनमे छलनि और सी ए के सङ्ग सङ्ग यू पी एस सी ओ सेहो एलनि। हम कहलियै अहाँ करू, बहुत कॉमर्सवला हम एग्जाम्पल देब जे यू पी एस सी कऽ कऽ बहुत पैघ पद पर छथिन, तैँ कोनो मैटर नहि रखै छै जे आर्ट्स होइ साइंस होइ। तऽ नीक लागि रहल अइ, 5म पोजिशनके जे अनुभूति हेबाक चाही से जरूर भेटैए, प्रथमवला नहि भेट रहल अइ एखनो। मतलब अहाँके स्टूडेंट प्रथम स्थान पर नहि अइ तकर कनिक मलाल जरूर अछि। जी जी निश्चित, ओ मलाल छै, ओ मलाल। हमसब जरूर आशा करब सर जे अहाँके कोचिंग सब फेर नेक्स्ट टाइममे जरूर प्रथम स्थान कोनो विद्यार्थी आनैत, लेकिन एहि लेल तऽ शुभकामना जे अहाँके कोचिंग सब बच्चा एतेक आगू गेलै। जी निश्चित, और हम अहाँके कहऽ चाहब जे ई कोचिंग नहि छै, ई एगो अधिनिक्स परिवार छै, हम नाम रखने है छियै अधिनिक्स परिवार। एतऽ परिवारवला अनुभूति भेटै छै। हम जतेक भी लड़का या लड़की हमरा लगै ओकरा हम बेटा आओर बेटी जकाँ पढ़बै छियै, नहि कि स्टूडेंट जकाँ पढ़बै छियै। स्टूडेंट भऽ कऽ हम पढ़ेबे नहि करै छियै। जहिया हम एगो टीचर एगो स्टूडेंट भऽ जेतै ताहि दिनसँ बुझाइए हमर सब गुणवत्ता खतम भऽ जायत, तैँ हम ओ नहि मानै छी। एगो परिवार छै आओर सब दिन चाहबै भगवान के कहबनि जे ई परिवारे बनल रहै। अहूँ सब ई परिवारमे आइ एलहुँ हेँ तऽ अधिनिक्स परिवारके जाबे हमर धरि साँस आयत ताबे तक अहाँ सब एतुका आबता उम्र सदस्य छी। हमरा साँस रहैत हमरासँ जे हैत हम सबके अहाँ सबके भाय बहिन जकाँ निभाबै लए तैयार रहब। बहुत बहुत धन्यवाद, अहूँके बहुत बहुत शुभकामना जे अहाँ 5th position अनलहुँ हेँ पूरा राज्यमे, तऽ आगू जे छै तैयो लए शुभकामना जे सी ए बनी, यू पी एस सी करी, जे अहाँके इच्छा हुए भगवान अहाँके ओहिमे बहुत बहुत सफल करैत। धन्यवाद एहि लेल। तऽ सुनलहुँ अपने सब एहन एहन बहुत रास स्टूडेंट छथि जतऽसँ हमरा सबके फोन आयल है, जे सब जिलामे टॉपर भेलथि है, स्टेटमे टॉपर भेलथि है, 5वां स्थान छनि हिनकर। तऽ एहन एहन जे टैलेंट छै तकरा लऽ कऽ हमसब लगातार एहि सेशनमे आबैत रहब, कियाकि एखन रिजल्ट एलैए, एखन इंटरके एलैए, फेर 10th के एतै, तऽ स्टूडेंट संगे बैसनाइ आब जारी रहतै आओर ई श्रृंखला जे छै से एखन आगू तक चलतै। एहन एहन संस्थानके सेहो बहुत बहुत आभार जनाबै छियनि जे एहन एहन बच्चाके बाहर निकालि कऽ आनै छथि आओर एहि पंडौल सन जगह पर, एहि जगह सब पर एहन एहन कोचिंग संस्थान चलि रहल अछि जाहिके द्वारा ई बच्चा सब एते नीकसँ पढ़ै छथि आओर राज्यमे 5वां स्थान प्राप्त करै छथि। तऽ हमरा सब संगे एहिना बनल रहू, फेर कोनो एहने टैलेंटेड बच्चा संग अपने लोकनिके सोझा आयब। ताबे धरि ला जय मिथिला।